बनल छै। आओर हमर विद्यापति जे कतेक युग युगसँ छथि, ओ बिस्फी जाकऽ देखियौ की स्थिति छै। तऽ नमस्कार, मिथिला के बात मैथिली में करैत हम बौआ का अपने सबके मिथिला समाचार टीवी पर स्वागत कर रहल छी। अखन हम दिल्ली के जंतर मंतर पर छी, जाहिठाम पृथक मिथिला राज्य के मांग के लऽ कऽ प्रदर्शन भऽ रहल छै। एहिठाम मिथिला के अभिनेता आ युवा स्टार गायक विकास झा आयल छथि। हिनकासँ हमसब बातचीत करै छी। सबसँ पहिने विकास जी, अपने के स्वागत अछि मिथिला समाचार टीवी पर। बहुत बहुत धन्यवाद और मिथिला समाचार देखनिहार समस्त दर्शकगणके हम विकास झा प्रणाम करै छी। विकास भैया, जंतर मंतर पर एकटा बहुत पैघ विशाल धरना छै, अपनो एलिया, तऽ केहन लागि रहल अछि एहिठाम? बहुत नीक लागि रहल अइ और मैथिली मिथिला मैथिलीके आन्दोलनक इतिहासमे पहिल बेर भेलैए जे एतेक पैघ जनसंख्या, एतेक पैघ जनसमूह दिल्लीमे आबि कऽ मिथिला राज्यके लेल आन्दोलन कऽ रहल छथि। बहुत पैघ बात छै, हम बहुत खुश छी। विकास जी, मिथिला राज्यके मांगके लऽ कऽ बहुत बेर प्रदर्शन भऽ चुकल छै, मगर एहिबेर जे छै मिथिला राज्यके माँगके लऽ कऽ बहुत पैघ आन्दोलनके शुरुआत भऽ गेलै, की कहबै अपने? बहुत नीक बात छै। आइ ई शुरुआत भेलैए एतेक पैघ आन्दोलनके। अहूसँ बेसी, मने बेसी पैघ स्तरपर होइ आन्दोलन, इएह हम चाहब। मिथिला राज्य बनलाके बाद जे छै मिथिलाके गायनके जे क्षेत्र छै, मिथिलाके गायनके जे क्षेत्र छै आओर सिनेमाके क्षेत्र, ओहिके कतेक विकास हेतै? देखियौ, सिनेमा क्षेत्र अलग चीज छै। हर क्षेत्रमे हमरा सबके विकासके जरूरत अइ। जेनाकि हम हमर ट्वीट अहाँ देखने हेबै, आइ हम ट्वीट केलहुँ हेँ जे पर्यटन एकटा एहन क्षेत्र छै जाहिमे मिथिलाके लेल, मिथिलाके विकास करैके बहुत स्कोप छै। कतेक चीज छै। आइ अहाँ देखियौ, आसाममे एकटा ओतुक्का भूपेन हजारिका आइ काल्हिके युगके कलाकार छथिन। अहाँ जखन आसाम जेबै तऽ एयरपोर्टपर देखबै जे हुनकर बहुत लम्बा चौड़ा प्रतिमा लागल छनि और पर्यटन स्थल बनल छै। आओर हमर विद्यापति जे कतेक युग युगसँ छथि, ओ बिस्फी जाकऽ देखियौ की स्थिति छै। तऽ जखन अहाँके हम एकटा उदाहरण दी, अहाँ किरायापर कतहु रहै छियै, जखन अहाँके अपन घर भऽ जायत तऽ अपना घरके नीकसँ सजाबै छियै। तऽ एखन हमसभ किरायापर रहल छी, मिथिला एखन किरायापर छै। आओर जखन हमरा सबके अपन राज्य भऽ जायत तऽ हमसभ अपना मिथिलाके आओर नीकसँ सजा सकै छी। आओर मिथिलाके जे सिनेमा छै आओर दोसर जगहके सिनेमा जे छै, ओहिमे बहुत छै। मिथिलाके सिनेमामे जे छै, कतबो नीक कलाकार आबि जाथि, कतबो बेसी पाइ ओहिपर लगा लथि, मगर चलि नहि पाबै छै। कारण की छै? देखियौ, एहन बात नहि छै। मिथिलाके जतेक फिल्म एखन तक बनलैए, सब दमदार फिल्म छै, सब नीक फिल्म छै। लेकिन एखन हमरा सबके प्लेटफॉर्मक कमी अइ। हॉल खतम भऽ गेलै तऽ ओटीटी प्लेटफॉर्म एकटा ऑप्शन छै, जाहिपर एखन हमरा सबके जगह नहि भेट रहल अइ। जहिया ओ जगह भेट जेतै, अहाँ देख सकै छियै कतेक जनसंख्या एतऽ छै मैथिलके। आओर अगर पूरा मिथिला आबि जेतै तऽ अहाँ बुझि सकै छियै जे लगभग 8-9 करोड़ आबादी अइ। तऽ दर्शकके कमी नहि छै। बस हमरा सबके प्लेटफॉर्म जहिया भेट जायत, हमसब एस्टेब्लिश्ड भऽ जेबै। आ ओहो सम्भव छै मिथिला राज्य अयलाके बादे। इएहके संग हम बौआ का, मिथिला समाचार टीवी।